अब देखू नीक लागा या बेजा, हम तो सच बात बाजे में विश्वास रखे छी। आंटी अगर नीक बात के बेजाय ढंग से कहबै तो बेजाय लगते ना। आ काकी बुझा में आबि रहल छै कि अहाँ हमर प्रशंसा कर रहल छी कि खिंचाई कर रहल छी। समझदार का लेल इशारा काफी होय छै। अरे भाई हम तो केवल एतबा कह चाहे छी कि जखन भोला घर पर मौजूद छै तो ओकरा से साफ सफाई करायल जाओ ना, अपने से करे की जरूरत छै। बात जरूरत के नहीं छै कांति, इंसानियत के छै। तो हम सब जानवर छी की? नहीं काकी, मैं के कहे का मतलब ई छै, आदमी से अगर जानवर जका काज लेल जते तो आदमीयता नहीं है। अहाँ के घर में बहुत उपदेश सुनना भेटैया, हम तो बाज आबि गेलहुँ। अरे तू की सुन रहल छै? चल घर पर, अते सारा काज के करते, आ पता नहीं ओहो कखन आबि टपकथिन। माँ अहाँ बाबू के आम कहलियै, ओहो गाछक खसल। उफ, अंगूर कहथिन त अंकल लटक जेथिन। हाँ? खबरदार जो क्यों माया प्रसाद जी के फल कहलो ता तो ता हमरा फलों से घृणा भय जायत। चल प्रिया। भौजी। नमस्ते काका। नमस्ते अंकल। नमस्ते बेटा, नमस्ते नमस्ते। अरे खुश रहू दुम उठा के। भौजी भला दुम उठा के क्यों खुश रह सकैया की? दोसर के तो पता नहीं, लेकिन माया प्रसाद काका तो खुश रहे छथिन दुम दबा का। तू सब की बड़बड़ कर रहल छे? जा क भोले के नाश्ता के लिए कहीं। हाँ, माया प्रसाद जी के लेल। जी माँ जी हम जाय छी। नहीं नहीं हम। और एकटा बात कहू शांति प्रसाद, आइ के खरीदारी ने तोड़ देलक हमरा, बहुत थका देलक। ओ एतेक ध्यान से खरीदारी करब त शरीर त की माथा सेहो खराब हो जायत। एहन कोन खरीदारी क लेलो अंकल? अरे किछ नहीं बुची, ओ की छै कि आधा टाइम तो अहाँ के बाबूजी ओ जे छै से छै ओही में निकाल। अच्छा जी, अच्छा जी। और अहाँ जे साड़ी वाला के 1.5 घंटा बर्बाद के लिए से किछ नहीं। 1.5 घंटा? अरे बुची ओ तो अहाँ के बाबूजी रोकले, नहीं तो वही दुकानदार को हम दांत अंदर और आंत बाहर कह देती। ओ छोड़ू यार माया प्रसाद, जे छै से छै, छोट आदमी के मुंह नहीं लगाबी, ओइसे हमरा अहाँ के शोभा नहीं बढ़त। हाँ, तैं हम सोचे छलहुँ जे कि हम अपने आप के छोट किया महसूस कर रहल छी। अरे अंकल बाबूजी तो सीधा साधा लोग छथिन, लेकिन अहाँ तो एक्स्ट्रा समझदार छी ना, अहाँ किछ तो एक्स्ट्रा ऑर्डिनरी शॉपिंग केने हेबै ना की? हाँ बेटा, वो की छै कि वो एक्स्ट्रा ऑर्डिनरी के नाम पर जींस के एकटा पैजामा ले लिए, 40 रुपया कम करे लिए। खबर यह अहाँ के वो दुकानदार चिंकुस 1 पैसा कम करल तैयार नहीं छले। और अंकल रुचि दीदी ला की ले लिए?